छी। अरे साग बेचै ले आयल छी के मुँह एना घुरबै छी। केना दै छी? 30 टका किलो छै बौआ, लफा साग छियै। छियै चौधनी साग कहै छी लफा साग, जुलुम बुढ़िया छी गे। एहिमे बड़ा बरना साग जड़ भेल छै, ओ प्योर लाफ साग छियै। तऽ एक बरना साग ला ने। एक बरना लफा साग लेबही? हाँ। कते लेबही? 1 किलो। पैसा पूरा एक लेबो। आ देबही केना से कह ने? 30 टका कहलियो यो। कथी छै माउस? 30 टका। ए तऽ तोरा मांगनिये दए दियो ने। साग कहाँ 30 टका होइ छै? ए बाप रे, तऽ 1 टका तोरा दए देबो। बड़ी तू साग किनै वाला भेल। सुन ने मैया। कह ने। सुन राख ने, हमरा कनिया के छै बच्चा बुझली। हाँ। लाभ साग खाय के मन होइ छै, टका तो हमरा 10 टा। अरे बाप रे, सुन ना, आधे किलो ला ले, आधो किलो से एक पौआ ला ले। जतनी पैसा छौ ना एक पौआ ला ले। एक पौआ में जुमता है महग डलगर खेनार छी। ए तऽ नहि जुमतो तकर ठिकादारी लेने छौ तोरा परिवार के। हमे सागे छियै कते दब की जोका करे छी। किन्ना छै कते महग। जो नहि लेबो। नहि लेबी तऽ जो एक पौआ ला ले ना, यानी भोरे भोर बहिनी कए दे तब जिय। खटर खटर नहि कए देबो तऽ की कए लेबी तू? भोरे भोर भोरे भोर की हमर नहि आयल छै भोरे भोर ले ला। सुधारवा नहि तऽ भोरे भोर एलो हमरा दोकान में खटर खटर के भरि दिन हमरा बहिनी नहि हेतै। तौ छी सुधारनिया। एक पौआ ला ले ने, लेबै। पैसा छौ ततनी के ला ले। लोक के सुधारवा कहै छी अपने दे ने तोड़ दे ने हमरे बिगड़ता। भोरे भोर हमरा आयल कोन छुतहर आयल भोरे भोर। आ भोरे भोर तू कोन सुधारनिया छी? ले तऽ जो। आ दिन से हमरा दोकान नहीं आबी। तू बेचै ले नहि आयो।